सब सखीके नमस्कार। सब पैघके गोर लगै छी, छोटके आशीर्वाद दुलार। हमरा घरमे आइ हमसब रखलहुँ हँ होली गोष्ठी। नवजाति मने होली मिलन छै, लेकिन गोष्ठी कहल गेलै कहै लए, तैँ गोष्ठी कहि रहल छियै। तऽ एहिमे हमरा सबके सखी बहिनपामे से सब महिला सब छथि, बहुत हमसब छियै, 35-36 हजार महिला छियै। आओर हमरा सबके से एहिमे बहुत काज भऽ रहल छै। समाज सेवासँ लऽ कऽ अनेको काज भऽ रहल छै, जेनाकि वृद्धाश्रममे काज भेल हमर देवघर इकाइसँ, फेर पेन्टिंग प्रतियोगिता भेल छल। आओर मने काज कम होइए लेकिन होइए, कहियो कालके तऽ कऽ पबै छियै, से करै छी। आओर सखी बहिनपामे अहाँ किछु सीख सकै छी, किछु कऽ सकै छी, किछु सिखा सकै छी। सिलाइ बुनाइ, कढ़ाइ, अरिपन, पेन्टिंग, बहुत तरहके विधा छै जेकि अहाँ एकरा अपना सकै छी। आओर एहिठाम तरह तरहके सखी सब अपन विदुषी सब से छथि। एहिके द्वारा से दहेज मुक्त मुफ्त विवाह होइए, दहेज नहि लेल जाइ छै, यथाशक्ति कमसँ कममे से विवाह होइए, बर कनिआँके मिलान कऽ कऽ बियाह कराओल जाइए। देश विदेशमे जतऽ हमर सखी सब छथि, जिनका हॉस्पिटलाइज छथि, जिनका रक्तके जरूरत छनि शोणितके, तऽ फोनेपर सब महिला मिलकऽ एक दोसरके सहायता करै छथि। शोणितके जरूरत भेल, कोनो आदमीके ककरो जरूरत भेल, ततऽ ततऽके अथी सब फोनके द्वारा सबके मदति करै छथि। ई आरती सखी जे हमरा सबके जोड़लनि हँ, हुनकर ई गाछ छियनि आओर हमसब ओहिकर एकटा पात छी। हमसब फेर एखन इकट्ठा भेलहुँ हँ बहुत दिनके बाद। बहुत सखी सब नहि एली हँ आओर किछु किछु प्रॉब्लम छनि सबके। दुआरे अहाँ सब सबगोटे हमरा बजैमे किछु त्रुटि भेल हुए तऽ क्षमा करब। आओर हमर सखी बहिन पाइका एहिना फलैत फूलैत रहए। हम चाहै छी कि जतेक सखी सब छथि हमर देवघर इकाइके, सब सहयोग करथि। आओर सब सहयोगमे सहभागी नहि होइ छथिन, सब गोटे सहभागी हेथिन तऽ काज हमसब आसान कऽ सकै छी, लेकिन सहभागी नहि ठीकसँ भऽ पबै छथि तऽ काज केनाइ कनि कठिन भऽ जाइए। आओर होली छै तऽ सबके होलीके शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली।